बैठू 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 वास्तविक गप ओहो कहियो मतलब कथी के गप होइ छै समाचारे वाला न्यूज विदेश कहै छै जाय वाला मतलब इएह बात भए रहल छै विदेश जाय लए कहै छ हँ एकटा खबर हम सुनि कऽ एलियै कोन खबर या गामो घर पर बजै छलै की कहबऽ तब ने खाली बजै छलै ई तऽ कहबऽ तब ने। एकटा जे छै ने से नया बेमारी आयल छै बेमारी तऽ बहुते है कोन बीमारी भेलै ई जे छै ने बड़ खर के आयल छै यौ नया बेमारी हँ दुबई से यौ नहि, कतार हमर से तऽ रेडियो बिगड़ि गेल छै आइ काल्हि समाचारो नहि सुनै छै आ मोबाइलमे तऽ हमरा इयरफोने ने मतलब अथी इयरफोन तऽ रोज रोज बिगड़ि जाइ छै ई बेमारी जे छै ने कैंसरो से खतरनाक बीमारी होइ छै केहन बेमारी छियै यौ हाँ सही सुनलियै बीमारी के नाम छै I love you I love you हाँ छोटका नाम लियौ ई बीमारी जे छै ने आना वाना से नहि होइ छै विदेशिया बीमारी छियै विदेशिया बेमारी छियै की हाँ कोन देश के छियै यौ ई जे छै ने सऊदी दुबई कतार के नहि छियै कतऽ के छियै ई फैलल छै अमेरिका से हमरो हम एकरा आरके सऊदी कतार पठेबै ने मलेशिया से देखै छियै नहि यौ अर्जेंट सब एहिना कहै छै अर्जेंट हम नहि ने छियै तऽ ओहि खातिर कहलहुँ अपन एकरा पर कोई विश्वास करता है केना के विश्वास करते छोड़ा हो झूठे ओतेक बजै छै समाचार ओते समाचार सुन लियौ मोबाइल अहाँ चलेबे करै एकदम दिन राति हम एकदम सुनै छियै अखन तक बीमारी के ई एकरा के तऽ पता चलि आ ना सुन ना दाजू आ तो आ सुनला समाचार से तऽ नहि सुनलियै हाँ तऽ आ देलकै न्यूज में सुनो सुनो ओ विदेशके बेमारी छियै बुझलो ने अपने गाम घरमे छै ने जहिया एतै तहिया अखन ठीके छै चलो घर में नहीं लगते हाथ पकड़े वे अच्छा सोच सोच कर रहा लेकिन वही नाम है अच्छा ना जब भीतर लगा छै ना, तोरा को से था भेटतो अखनी के देखै छै, कोई कोई कहि दै छै तऽ ओकरा पर विश्वास करै छै ए, की ठीक कहै छै फेर गाम घरमे चलि एतै तब केना चलि एतै करब? तब जे एतै तऽ समस्या समाधान हेतै ने एक तऽ इहो गप अहाँके सहिए कहैए कोनो कोनो अथी वाला बात नहि छियै चोरायल बात नहि हँ छै I love you के बेमारी से डरिए हम। बेमारी कतऽ कतऽ भेलै से अहाँ बुझै छियै ने कतऽ भेलै से तू कहै छै अमेरिकामे भेलै हँ तऽ तऽ ओतै से अमेरिके से अमेरिका से फैलल छै बुझलियै एहिठाम लगे मे अपन ई राजधानी छै काठमांडू ओहिठाम एक गोरा के भेलै ओ घटना घटलै तऽ ओ जे छै से कान्तिपुर अखने हम सुनि कऽ आबिते छियै ओना छै टोलो पर लोक बाजै छलै तब हम कहै छी ने अहाँके फांसी लटक के मरले से गो फांसी लटक के मरले तऽ ओकर आब कथी रहै से तऽ हम नहि कहब लेकिन I love you बीमारी छै ने ओ नया चलल छै वएह बात कहै छियौ हम हाँ हाँ हमहूँ सुनलियै मतलब आबैत रहियै बुझलियै ने तऽ कोइ कोइ बाजैत रहै कि विदेश से एकटा बीमारी एलै I love you को वएह कहलकै फांसी लटकि कऽ मरि गेलै अरे अकर मतलब है छै की हम तऽ कुछो बुझबे ने करै छियै I love you के मतलब है छै तऽ सरिया के तऽ अखनी तऽ हमहूँ तऽ नहि बुझने छियै लेकिन ओकरा जे छै ने शॉर्टकट मे हमरो था भेलै जे रेडियो से सुनबे केलिए जे ई ब्लड कैंसर भेलै अरे से शुगर बीमारी भेलै एहि सुन से खतरनाक ओ बीमारी होइ छै हँ एहन छै हँ तऽ एतबे शॉर्टकट मे अहाँ बुझि ले ने तऽ तुरंते लग जाइ छै लग जाइ छै तऽ ओ सो से खतरा हँ ओहिमे तऽ आशा के विश्वास नहि है हमरा पर नहि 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 हमरा एको रति ना केना नहि हमरो नहि केना केते विश्वास हमरा जे छै ने पेट्रोल मे जे छै से हमरा एकटा पर उ बीमारी के शंका छै बुझलियै चलू हम देखा देब अहाँके चलू विश्वास है हमरा पर चलू कियो चलू कतऽ देखा दै छै चलू हमरा तऽ। तऽ नहि छै आ चलू ने नहि देखिए तऽ हमरा संगे चलू तऽ हम देखा दै चलू चलू उठू देखिए लै छियै देखिए लै छी। चलू हेलो कतऽ छै बाबू हे एक तऽ हमर घरमे ने माय ने बाप कोइ ने गप करऽ दै छै अहाँके फोन लगबै। देखबै छी तऽ हरदम बेसी अहाँ बिना हम जी नहि सकबै, नहि था यऽ से से था यऽ, तब एना एना करै छी तब हैत। आँय, मिलै लए अयबै कि नहि मिलबै? नहि कुछो कहत हमर मम्मी पापा, की कहतै मम्मी पापा? बोलो सब कहैत रहै छै कहै इएह छै तऽ गप नहि करबै। कहू तऽ अहाँके प्यारमे हम एते घटि गेलियै, लटि गेलियै। कहू, इन्तजार करैत करैत अहाँके हम एते अथी भए गेलियै, की कहब। लिअ, I love you कहै छी की? आँय, आब ओहो चाही ने। लोक सब देखै की अहाँ भेटबै ने तब देब, रियलिएमे देब। फोनमे कतेक देबै? सब दिन तऽ फोनमे दैते छी ने, लैते छी। भेटब ने तब देब की हेतै? हेतै तब ने कोनो बात विचार। पहिले अहाँ चलू ने। काम छोड़ि कऽ एलियै से तू सोचि लिअ। चुप चुप, चल चुप। यहाँ छियै, यहाँ छियै। देखै छौ, वएह छी। यहाँ बीमारी छियै। अकरा अच्छा ना आकर my बाप का या भे भौजाई का सबका कह पड़ते जे ई आना करे छै, गांव घर का समाज का व्यवहार रीति रिवाज बिगड़ रहल छै ना का, बुझलिए? गप नहि छौ ठीक, बीमारी फैल गेल अपना गाम में। तो अब ककर चंदन छै से पहले बता, जगह बता कहा ना। हम तो कहा चले तो विश्वास ना ना है, चला। ले ले ले, कर लियो, तोरो गप के विश्वास कर लियो। ले ले, पूछी। कर पूछी लियो। की पूछी, केना की करबी, पूछी ने। पूछी पूछी, के कर छियै? कतऽ रहै जे काल्हि गप करब, के राखै छी? तो ला के बच्चा कार्तिक आना, सुनू। कथी कहै छै? ककर बेटी छ? ए, ई तऽ अपने गाम के लगै छौ। अपने गाम के छै। कथी भेलै? हमरा कहा चलिए कथी? जे ओकर बेटी छियै, ओकरे बेटी छियै। ए, तोरा तऽ बीमारी पकड़ लेन छौ। हम केहन सीधा साधी आदमी छै, बेमारी कथी मूर्ख पकड़ल जकाँ छै? बात करैत रहै छै, डायरेक्टे कहि दै छी। उएह कह पड़लै, बीमारी आबि गेल। सुनो, हमर बात बुझबा? हँ। अकरा अंगना ले चलू, बुझलिए? अकर my बाप से झटिएबै या ये बात के फैसला हेतै, पहिले क्लियर हेतै। हम कथी करै छलियै अंकल, से कह तऽ पहिने। ए, मतलब ई सब हम कहै छै अपन कि साथी से गप करै सुनू छलियै। सुनू, एकरा मतलब कोनो चीज खबर लगलै, मतलब तऽ मतलब ओ चीज अहाँके मतलब देखा पड़लै, ओ चीज अहाँमे देखलकै ई तऽ मतलब वएह बात कहै छलै तऽ मतलब नहि गौ, ठीके के I love you, I love you कहै छै से। ले ने, तू हल्ले करही ना। हल्ला नहि सुनि गेलै करबै। शायद। बस एक नाम हल्ला करैत रहै छै मूर्ख, दिमाग नाम के कथी चीज भेल नहि। अहाँके? I love you ये जाना कहना रे। नहि, तू तोरा I love you, I love you. बेमारी छै, बुझलियै? बेमारी छै। आ तुम्हें बीमारी लागल छै एकरा। लोक कहैत रहै छै ने। बुझलियै, लागि गेलै, बुझली? समाजमे लए चल बैठा कऽ। हाँ। मम्मी पापा के कहबै, नाम आउट करबै तऽ पूरे मतलब अथी भए जेतौ। आइ काल्हि लोक वीडियो बनबैत रहै छै, नहि देखैत रहै छी? हाँ, तऽ तै ना कहले तोरा तखनी कुमा कहे चलिए तऽ विश्वास है ना तोरा। चलो, एकरा my बाप लग ले कऽ। हँ, चल। चलो वही हाँ, भए गेल ने। नहि जा की? हँ, आइके बाद नहि ना ना करबै। नहि करबै एना। आँय? नहि करबै। नहि करतै, भेलै ने? एहन दिन से आब एहन किस्म के व्यवहार या चाल चलन नहीं न करबी। नहि करबै, नहि करबै, या कान पकड़ै छै, नहि करबै। हाँ, तऽ हमरा के विश्वास भए गेलै। हमरा माय बाप के नहि जा करी। अच्छा ठीक छै, नहि नहि कहबै। तऽ बहुते मारतै। ले। अच्छा ठीक छै, एहिठाम तब एंड कर दे छै खेला का। अच्छा ले चलू, चलू अपनो के बुझि गेलै। ले जा बाबू, हमरा तऽ कहुना कऽ बचैके छलै। हम की करबै? हम कहब अपना लवर से गप नहि करबै, ओकरे गप करबै। जाइ छै फेर। भैया हसबा।